अपनी बहू के पुजारी बनूंगा, मैं अपने बहू के पुजारी बनूंगा, इनके चरणों में हर दम रहूंगा, इनके चरणों में हर दम रहूंगा, जो कहेगा मैं सो सो करूंगा, जो कहेगा मैं सो सो करूंगा, इनके चरणों में हर दम रहूंगा, इनके चरणों में हर दम रहूंगा। ए चट्टा, खाना बन गया है? हाँ, खाना भ गेल है। तो खाना हो गया है तो पाँव दबाना हो गया तो जाओ खाना लेकर आओ। लऽ के आबै छी। हमको भूख लगा हुआ है। कहले कि एना जे हमरा से देह जतबाबै छै, गोर जतबाबै छै, गाँव घर के लोग सब देखते तऽ की कहते कि से भऽ के बहू के देह सेवा करल है, मालिश करल है। कहाँ से तऽ अहाँ हमरा मालिश करतिए, सेवा करतिए हैं, तब अहाँ के मेवा भेटी, आ उल्टे यहाँ हमरे से सेवा क्या करवा रहल बोले? छी। आपका हम सेवा, आपका सेवा हम करेंगे, आपका सेवा बाप रे बाप रे बाप रे बाप। हम करेंगे। आय? अरे तुम जोड़ू का गुलाम हो, हम जो कहेंगे तुमको करना पड़ेगा, समझा ना? तऽ कर नहि छी हम अहाँके। अरे जे कहै छै रुपया से हम- देकर शादी किया है मेरा पप्पा, ऐसे फ्री फंड में नहीं आए हैं। अरे तऽ रुपया दऽ के के ने अपना बेटी के बियाह करते के मतलब कि जे मन है से करेबै यहाँ हमरा से। मेरा जो मन होगा सो आपसे करवाएंगे। जल्दी से खाना खाना परस कर लाओ, जल्दी से खाना परस कर लाओ। सुबह सुबह सएह के दिमाग मारै खराब छियै। कर- पिलुआ फर, पिलुआ फर तऽ लकवा धोलत, सएह के मारै छियै। अच्छा। चुनकी धोलत अहाँके, हमको पिलुआ हैया धोलत फरेगा। अहाँके हैं? हमको पिलुआ पड़ेगा। सएह के मारबी तऽ नहि पटकल। उधर किधर जा रहा है रे साला कुत्ता का मीना? उधर किधर जा रहा है? खाना उधर बन रहा है कि इधर बन रहा है? तऽ ठीक है, हम लऽ के आबै छी खाना ना। जल्दी लेकर एना आओ किया खाना। मारै छियै एखन? भूख से मेरा पेट में चूहा कूद रहा है, जल्दी लेकर आओ। एक तऽ मुँह कान नहि नीक है, ऊपर से हमरा पर जुद्ध चलबै है, शासन चलाबै है हमरा पर। अच्छा। लऽ के आबै छी हम। कुत्ता कमीना कहीं के, बताओ तो, खाना नहीं बनाएगा, काम नहीं करेगा तो कौन तुम्हारा बाप करेगा? ई दुख आब हमरा से बर्दाश्त नहि होइए। जाइ छी, जाइ छी, अपना बाबू के सबटा बात कहबै, जेना होतै तेना, नहि तऽ हम घर छोड़ के भागि जेबै, नहि तऽ जहर मोहर खा के हम मरि जेबै। जाइ छी बुढ़वा के कहै। राम सिया के मधुर मिलन में फुलवारी मुस्काए, कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी बाबू। गाए। आब की भेलौ रे? आब की भेलौ? की होतै, रोजाना के तऽ केना तमाशा घर में लागल रहै। की होतै, आब हम घर में नहीं रहबा, जहर मोहर खा के मरि जेबा, नहीं तऽ फांसी लगा देबै, तऽ भागि जेबा हम कतौ। रे कथी होइ हौ बेर बेर तोरा? कथी होइ हौ घर में? कथी होय बेर बेर? दिन राति हमरा मारै है, पीटे है, लाइते मुँह के थपड़े मारै है। एते सेवा करै छै तकर बादो हमरा दिन राति लत्तम जुत्तम पवित्रम करैत रहै है। कौ से मार खाइ छी तू? मार आँय? नहीं है, हमेशा मार। देखै छै कते मोटायल सोटायल छलै तऽ मारते मारते हमरा सुखा देलक हँ, हे दुबर भगवान। पातर कऽ देलक। वएह चलते हम अंगना में नहीं रहै छी का। तोहर दुख हमरा देखल नहीं जाइए। आय तोरा से मौगी वाला सब काम करबो करबबै हौ का? चूल्हा निपबै हौ, खाना बनबबै हौ, बर्तन मजबबै हौ का? आय आ जे दुआरे घर से बाहर हम निकलल रहै छी ई? क्या लड़ाई भेलौ है? हाँ, कहिया तक हम झेलैत रहबै, तू ही बताबा। एना नहि होतै, एना नहि होतै। हम समझी समझिनी के फोन करै छियै, ओकरा बजा कऽ कहबै जे फैसला करू पहिले। हाँ। फैसला करू तहन तऽ अहाँके बेटी के राखब आ नहि तऽ एतऽ से लऽ जाउ, लऽ जाउ। ठीक है। अच्छा, जाइ छी। जा तू। जाइ। जा जा, जाइ छै फोन करै लए। ई जे फोन छला घरे पर रहि देली का। फोन लऽ कऽ हम बतियाइ छियै आ तब समझी समझी कहबै कि जेना है तेना आबू आ फैसला करू, नहि तऽ अहाँके बेटीके घरमे नहि राखब तऽ नहि राखब। कनिया, ए बामा फुलवाली, ए बामा फुलवाली कनिया। हाय, कथी है? कथी चिकरै छथिन? कथी ला घोमिया छथिन? हम चिकरै छी कि अहाँ चिकर रहलियै हँ? आँय, अहाँ जे स्या के जे गुलाम बनेल छियै का? आँय, हमरा बेटा के यहाँ मारै पीटै छी का, घर अंगना के काम काज करै छी से किया? तऽ आँय? कथी करियन? हिनकर बेटा के गोर जातियन? आँय, हिनकर बेटा के कथी करियन? तऽ हिनकर बेटा हमर गुलाम छन, जोरू के गुलाम। कथी के गुलाम? कथी के गुलाम है? आँय? कथी के गुलाम? ई एल्वेस्टर जे छन से हमर बापे भरवा देलकन, ई घर हमर बापे बनवा देलकन। ओ। नगदी के देलकन 5 लाख रुपया से फ्री में। देख रे, यहाँ झिमकी दया रहे, देख रे। धमकी नहीं दे रहे। हाँ? कथी है? अरे हिनका सबके खरीदले छियन। अरे कहे के मतलब ई है कि जब जनाना के जे काम है से जनाना ना करतै। अहाँ के काम है घर अंगना के काम केनाइ, आय कपड़ा लत्ता खींचनाइ, बर्तन वासन मजनाइ, आ वएह काज हमरा बेटा से करवाना ले उल्टले। आय तऽ कोन तू के बात भेलै? हिनका कहे के मतलब की छै? आ नहि कहे एहि घर के हम नौकरानी बन के रहबै, नौकरानी। तऽ केना नहि रहबै? आँय? केना बात छै। आइ सब आदमी दुनिया में ले तऽ हमहूँ लेलियै। एहिके मतलब ई नहि है कि जे मौगी मर्दबा के गुलाम बना लेतै। आइ आ ओकरा मौगी नहि है तऽ घर के काम कर देतै तऽ। ज्यादा लबर लबर करथिन न तऽ सारा एल्वेस्टर टेल्वेस्टर उठवा देबन, घर तर तरवा देबन। कहि दै छियनि, ज्यादा बाजै के कोशिश नहि करथिन। बजर खोसवा। बाप रे बाप, हमरा तऽ बजहे नहि दै है का, बजहे नहि दै है। हमरा घर में कोनो वैल्यूए नहीं का, की करू की नहि से नहि जाय। आइ ल माथा पथी भऽ गेल घर में रहैत रहैत। आइ ई कोन लीला भऽ रहल घर में से नहि जाय। दोसरा घर में लोग हंसी खुशी से रहै है, हंसी खुशी से खाइ है, तऽ देख कऽ सिहन्ता हमरा लागि जाइ है। आ हमरा घर में देखियौ लोग सब दूर छी दूर छी चारू कात के लोग करै है कि घरवा कक्का हो आँय बेटा के जे गुलाम बना कऽ तोर पुतहु रखने है का। आँय और के लीला देख कऽ हमरा कुछ नहि फुराइ है का, कुछ नहि फुराइ है का। आँय बुझा ई हमरा बेटा से जे है घर के अंगना के काम काज सब करबबै है, मौगी नहीं। आँय ओ सरवा से बर्तन मजबबै है, मौगी साया साड़ी ब्लाउज खींच कऽ खोलि कऽ दै है से खिंचबबै है का। आँय अंगना घर बहरबबै है, चूल्हा निपबबै है। बाप रे बाप, देख देख कऽ तऽ हमर अकिल गुम भऽ जाइए, देख देख कऽ अकिल गुम भऽ जाइए। की करू की नहि से नहि जाइ, मन होइए साला घर से भागि जाब। आँय लेकिन भागला से घर के समस्या के हल होतै? आँय एहन करै छी, समधी के फोन करै छी, समधी के फोन करै छी, सब बात कहै छी हम समधी के जे एहन दिन है एहन राति है का, ओना नहि होइवला है, नहि तऽ ई बात बहुत आगाँ तक बढ़ि जेतै। हेलो। हेलो, प्रणाम समझ। की हाल नमस्कार समाचार? समधी, नमस्कार। की हाल समाचार छै? अरे कथी समाचार रहतै नीक? आँय अहाँके बेटी तऽ हमरा नाको दम कऽ देने है का, नाको दम कऽ देने है। की बात कहै छी? आँय आइयो ई मौगी वाला काम जे मरद करतै? आँय अहीं कहू ना, हमरा बेटा से सब घर अंगना के काम काज करबै है का, चूल्हा निपबै है, बर्तन मजबबै है, आँय नहाय जे है साया साड़ी ब्लाउज से खिंचबबै हमरा बेटा से। आँय उ देख देख के हमरा दिमाग पागल हो गया। आँय अहाँ समझा नहि सकै छी, अपना बेटी के बुझा सकै छियै? अच्छा ठीक है, राखू फोन, हम आ रहली हन। दुनू प्राणी आउ, अकेले नहि, आ फैसला कऽ के जाउ। अच्छा समधिनी के लऽ लेब, अहाँके समधिनी जे है ओकरो लऽ लेबै। हाँ, हाँ। साथ में लऽ के आबू। आबै छी। ठीक है, राखू राख। फोन कऽ देलियै, फोन कऽ देलियै समधी के। आब जे करतै से समधी करतै। बुझियौ हमरा तऽ बात के जे गरे नहि लगैत है का, पुरबा घर के गार्जियन है की है कहाँ है, है कनिको बात के वैल्यू नहीं, की करू की नहीं से नहीं जानी। बार बार किया फोन कर रहे हैं हमें? हाँ कुछ ना कुछ दाई गलती केन होते, तै दुआरे समझ फोन कर रहे हैं का। हमर बेटी कुछ ना गलती केलक, ओकरा कथी के कमी केलक जे हमर बेटी गलती करतै? हर कुछ से ओकरा भरपूर देने छै। आ हमर बेटी के उल्टा सासु के माँ के ठीक करियै तऽ हमर बेटी। अच्छा चलू पहले चल के बुझै छियै की बात है की नहीं है बात, तब जाके एक्शन लेबै। ओना नहि। देखै छियै लेनदेन कऽ के बेटी के बियाह करै छै आ झूठा झूठा के लड़का सब कहैत रहै छै हमरा तोहर माय ई कबूल करत हमरा तोहर बाप ई कबूल करत आ माय के फसली लटका दै छै। आँय तऽ एना नहि ने करै देब हम बेटी के। अरे एना कोई केलकै हन? जरूर कोनो न कोनो गलती तऽ समझ तमसा के फोन केलकै, और दिन तक कहाँ करै छलै ते। अरे वहाँ पर चलू, बुझबै की बात है की नहीं है, दोनों के बात सुनबै तब जाके एक्शन लेबै, बुझलियै की नहीं? कहाँ गया है कुत्ता कमीना साला? हाँ बताओ तो, अंगना घर घिनाया हुआ है और कहाँ टंडेली करने चल गया है? खाली आ जाने दो। कहाँ गेलियै? हैया एते पर छै, कतऽ कहाँ जेबै? गया था, कहाँ गया था रे कुत्ता? झाड़ा कहाँ? झाड़ा फिरे। बाप रे बाप रे बाप रे, माटे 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 माटे। आय? अरे तुमको पता है जब खाना पीना बन गया, जब मैं खाना खा ली हूँ, पगला ऐसा ही गिना रहेगा, ऐसा ही गिना रहेगा रे कुत्ता। बाहर जाइ छियै सबटा हमही ने कुत्ता करबै। के बच्चा पिल्ला, पकड़, जल्दी झाड़ू मारो, जल्दी झाड़ू मारो। ठीक है ठीक है, ओए, मामी जी। ओए, जा, निमा। सासू माँ, ये सासू माँ, ये सासू माँ। मेरे मम्मी पापा को कौन फोन करके बुलाया है? हाँ? और अचानक चले आए हैं, लग रहा है यही चट्टा फोन किया होगा, यही चट्टा फोन किया होगा। ये सासू माँ, ये सासू माँ। प्रणाम। हमरा चुप रहो, जहर मार खा के मर जा, जहर मार खा के मर जाता, भसी लगा दे। जहिया से हम बियाह करे समझ जा, तहिया से समझ हमरा जा। मौगी नहीं घटाबै है, मौगी नहीं काम कराबै है। समझ कतऽ तऽ चारि एतऽ चोरी छियै के मारि समय, मारै है। एतऽ छियै। आँय, अहाँके बेटी घर में लीला कऽ रहलै हँ। आँय हमरा बेटा के गुलाम बना कऽ रखने है, घर आना के काम काज करबबै है। आँय बुझियौ तऽ ई मर्द के छिछा बिछा है। बुझी। मर्द के नहीं काम काम है। करै छी तऽ लाइटे मुद्दे मारैत रहैया हमेशा। हमेशा पीटैत रहैया। तू जे काम करबै छी, ई नेमहनमा से जे झाड़ू मरवाबै छी आ गुलाम बना के रखले छी, तोरा बाप के हम केना रखले छी तू नहीं देखै छी? तोरा आँखि नहीं हौ? कहाँ तोहर बाप अंगना अरे घर में मम्मी, काम मैं कऽ दै हौ? कहाँ कुछ की हूँ। अरे घर का काम वो नहीं करेगा तो कौन करेगा? आप ही ए! बताइए। फेर बोलबे, तू बोलबे। समझा बुझा दियौ नीक जकाँ, नहीं तो एतऽ से जे बेटी के निकलवा दे बाहर। घरक काम तू करबी कि पाहुन करते गे? हाँ। आय, घरक काम हमर पाहुन तऽ बाहर के काम नहीं करते गे। ई ई घर में उठा के रखे छै। भरि दिन बैठल रहैया। ओ मर्दाना भेलै बोन से काम कऽ के एतै। आँय, आ तू घर के मौगी भेलै, घर के आसन तू उठेबी, बाहर भीतर से कमा के एतै तऽ तू पानी एक लोटा देबही, एकर खाय लए देबही? ए ओए रुपैआ देन छी, रुपैआ दहेज देन छी। के तऽ सबके ने रुपैआ दहेज दै है, दान दहेज सबके करै छै, बेटी के दादा के बियाह करै छै कि एना के तोरा बेटी? आँय? एते सुंदर पाहुन है कन है आ तेकरा तू काम काज करवाबै छी, देह डटवाबै छी, झाड़ू लगवाबै छै, पोछा लगवाबै छै ना नहाय कोई के सारा है तऽ सास हरी बेला से खिचवाबै है का हैं, चूल्हा के जे पोता लगवा निपवाबै है, बर्तन मजबाबै है का, सब काम एकटा अगला को पछाबै है। सुन, निभा देना। तब ने बैसल बैसल खाइ है तऽ मोटायल जाइ है। एम्हर आँय? देखी तऽ बैसल बैसल खाइ है तऽ नेमहान के गलि गेलै, केहन भऽ गेलै। चिंता से बेचारा के अहाँ गल टेंशन गेलै नहि है। लिअ पाहुन। चिंता हम से। एली ना, हम ई निर्णय कऽ के जायब। अहाँ काम काज कऽ के एबै, अहाँके एक लोटा पानि देत, आगेमे खाना देत। से कहियो हमर सेवा ई करतै, हम एकर सेवा नहि करबै? हाँ, हम एकर से छी। सही तऽ कहै छौ बे। तोहर से ई है कि उ तोहर उ हो, से पहिले कह। तू एकर से छै कि ई तोहर से हो? ई पहिले बता। आ पति परमेश्वर होइ छै, पति के तऽ अथी पूजा करै छै लोक। आँय, आ तू ओकरा मारै छै, कतौ होके रहबे? केना कभी रहबै घर से भवन नहि से नहि होतो घर में। एहि घर में की ठंडा कहै भऽ छै रहल तू है। ओकरा कह। कहलियो कि तू सही बात कहली। अरे हम बहुत बड़ा गलती करे जा रहल छलिए। आँय, अपन घर वाला से घर के काम काज करवाबै छलिए, अपना ससुर के ससुर जत्ता नहीं बुझे छलिए, लेकिन हमर सारा सरी गलती है। कहलहुँ कि यौ, हम मानै छी हमरा से गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिअ। गोर छू के माफी मांग, घर वाला छौ, बुझली कि नहि? कहलहुँ कि माफ कऽ दिअ हमरा बाबूजी, माफ कऽ देथिन हमरा, हमरा से गलती भऽ गेलै, आब ऐसन गलती नहि करबै। अरे ई सब बाहर से काम कऽ के अयथिन आ हम घर में जते काम काज होतै, खाना पीना, झाड़ू, घर अंगना जते होतै, सारा हम करबै। करबै ना? हाँ। आब नहि ने गलती दोबारा हेतै? नहीं नहीं नहीं। तऽ फेर देख ले, फेर देख ले, दोबारा गलती हैत। ठीक है, कहलियै चल। माय, हाँ। हम मानै छियै कि हम गलती केलियै। हम ऊ माय बाप नहि छियै कि बेटी कहि देतै ओकरा भड़कावे जाके बेटी के घर तोड़ देबै, बुझली कि नहि? पति हमेशा परमेश्वर ओकरा सेवा कर, ससुर छौ बाप दाखिल, ओकरा सेवा करही, बुझली कि नहि? बुझि गेलियै। समझ गेलै। चल, चलू, हमरा देह दुखाइया, जानि जा, समझ गेल। चलू, हम सब चलै छी। मधु, अहाँ सब की देख रहल छी का? ई सब बात जे होइ छलै जे दहेज के कारण होइ छलै। आइ बियाह के समय में अपना बेटा के बियाह में एते दहेज लऽ लेलियै, ताहि दुआरे हमर पुतोह अहाँ बेटा के गुलाम बना के रखने छलै। आइ आ मौगी नहि घर अंगना काम करबबै छलै, तऽ अहूँ सबके एहने गंजन होत जेना हमरा बेटा के भेलै हँ।